की बात है, की बात है? हाँ? की बात रहती पुतोह से पूछिए अहाँ अपना न कटौनी से पूरा अहाँ के पगड़ी गिरा देलक समाज में तोरे तोरे गुलछर्रा उड़ाबैया। अहाँ केना बुझै छियै जे ई गुलछर्रा उड़बै है से? हैं? ए हमरा बात पर नहीं विश्वास आ पुतोह कथी खिया पिया देले बस पुतोह के बात पर एते विश्वास करै छी। अहाँ के सबूत चाही ना? ठीक है रुको, हम अहाँ के सबूत दै छी। लियो देखियो अपना आँख से देखो सबूत, बड़ा सबूत सबूत कैले छी से। कन्या ई सही बात है? नहीं बाबू हम गलत नहीं छी, अहूँ तो हमरा पे विश्वास करू बाबू, ई सबटा झूठ है, हम ओना कहियो नहीं कर सके छी। ये ई कुकर्मी थोड़ी कहत कि हम ई कुकर्म कैले छी। है, ओते जे अहाँ बर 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 बजने छी, अपना घर की इज्जत लोग अपने झाँप के रखे छी ने कि पूरा गांव में रह जाए ढिढोरा पीटा। हैं? तो घर जाता, घर में जातो। हम कह दे छी हमरा घर में कदम नहीं रखता। वो बाहर नहीं जाते, वो घर में जाते। ए अहाँ अपन जूत चलाओ घर में। हाँ हम अपन जूत चलाए। तो चलाओ। तो जाओ। बेवकूफ कहीं के नहीं थे, एक रति दिमाग नहीं है। दोसर के घर वाली रहती नहीं तो मुँहे मुँहे मारते मारते मुँह कान सब फुला दी। कते लेट भ गेलै, जेबो करबै तऽ मालिक बहुते पीटैते हमरा पर, जल्दी जाय पड़तै हो ना। यौ कुटुम, यौ उम्हर कतऽ जाइ छी धरफड़ायल? यौ कुटुम नयका काम पकड़ लिअ, उहे करऽ जाइ छियै। केना है घर के हाल समाचार सब ठीक है ने? आ हमर बहिन के समाचार केना है? यौ सब तऽ ठीके ठाक है, लेकिन अहाँ के दोसर घर नहीं भेटल बहिन के बियाह करऽ के लागी? कुटुम अहाँ ई कथी बाजि रहल छियै, कि कोनो बात? यौ सब कुछ तऽ ठीके ठाक है, लेकिन ओहि घर के आदमी सबके व्यवहार नहीं नीक। ई व्यवहार वाला गप नहीं तऽ कुछ कुछ तऽ हमरो पता है, लेकिन शादी से पहले जे है से हमरा जानकारी नहीं ने रहे, लेकिन आब की करबै, जे है से तब इएह घर नहीं राखऽ पड़तै। शादी करऽ से पहले अहाँ के घर के पता तऽ करऽ के चाही ने कि केहन है। क्यों कुटुम, ओहि के बारे में हम पता केने रहिए, अहीं के गाँव में एक दू आदमी से पूछलिए तऽ सब कहलक नहीं बहुत बढ़िया छै, सुखी संपन्न परिवार छै, खेतो पथार छै, तऽ हम सोचलिए कि बहिन के शादी कर देबै तऽ बहिन हमर सुख से रहत, लेकिन हमरा की पता उल्टे से नदिया बहि जेतै। चलू कुटुम हम जाइ छी, बाद में टाइम मिलते ना तऽ बात करब ने बैठ के। ठीक है जाओ, बराबर तऽ मिलते रहै छै ने। हाँ। होते। गई माई, ई घर के बिगाड़े में सबसे बड़का तोरे हाथ हो। कैला गई हम कथी कर देलु अबै में? तू सब चीज जानते हुए ओकरा घर से काहे निकाली, फिर ओकरा रखली घर में? गे हम त निकाली छलियो, तोर बाप रख देल को ना, हम कथी करू असगरे? उ बुढ़वा के ओकर साबुत नहीं देख देली ग? ये देखे देली ये चिट्ठी, चिट्ठियो देखाल की त कहै छै नहीं हमर पुतोह यह नहीं भ सकिया कि जान गेलियै सौ तीन बेटी बुढ़वा के कथी खिया पिया देले, यहाँ के पट्टी बांध देले, कथी क देले से न जाने। ले जब तोरा सबके टेंशन नहीं त हम टेंशन बोइ के कथी करू, जब गांव में तोरा सबके इज्जत थू थू होतौ तब बुझिए अपन। गई बुंटी जया वहां दिन आते ना चौथिन बेटी के घरे में जहर चटा के मार देबी, केकरो कानो कान खबरो नहीं लागे देबी। उ हैबो करू ना घर में बेटी तब बुझी कि ठीक के हो, तू ओकरा भौजाई नहीं गे, तू ओकरा नौकर बुझले ना, अपना सबके काम धंधा से तो फ्री रहबे ना। गई माई उ नहीं है रहते ना तबे ठीक रहते, घर के काम तो हम ही पूरा कर देतियो। हाँ चल हट बड़ा तू करे वाली, तोरा तो ऐसन फैसन से फुर्सते न हो छू, आ तू बड़ा घर के काम करे वाली, तू तो सब काम हमरा माथे मार दीते। हाँ बुझ गेलियो, तोरा तो पुतौवे हाथ के खाना निमन लगे, कोनो बेटी हाथ के निमन लगतो तब ना। जोगे है सब बात में पिताइए जाय छे। रुको अभी छियो। बाबू लेते चाय। लऽ जा कनिया चाय, हमरा पियके मन नहीं। की भेलनि बाबू, बड़ चिंता में छथिन, किछु भेलनि? कनिया चिंता हमरा एकेटा बात, मुखिया वाला बात से गलत है कि सही से बोलू। बाबू वो सारा के सारा बात सब झूठे है, हम एहन गलत काम कहियो नहीं करबै से हिनका सबके शर्मिंदा होबऽ पड़तै। अच्छा एकटा बात कह, कोठिया तऽ चिट्ठी रह तोरे दे, तोरे सिरमा पर में चिट्ठी रह, ई बात गलत है? हमरा बुझाइ है बाबू के कही पड़तै कथी सही है कथी गलत है, नहीं कहबै उनटे हमरे इज्जत पर पड़तै, हमरे बदनामी होतै। कनिया नहीं कहला कुछो। बाबू सच बात कथी है ना से हम अहाँके कहै छी, लिअ सुनू। भौजी बैठल छी, घास नहीं करबै? ये बौआ घर में तऽ काम धंधा करैत करैत थाकि जाइ छी, आराम करे के टाइमो नहि भेटै है। आब घासे के बहाना बाद में चौरी में आराम कऽ लै छी। आब काटबै घास की? आ भौजी खाना खा के आयल छी ती भूखले आयल छी अहाँ? ए बौआ भूखले आयल छी, हम सोचलियै पहिले घास काटि लै छियै तऽ घरे जेबै तऽ खाना बनेबै तब खेबै। घर के बनेतै खाना? हमरे बनाबऽ पड़ी है ने। हाँ भौजी ई तऽ बात सही है, अहाँके दुख हब, लेकिन अहाँके ननद भुनती उ नहीं बनब सकी खाना। आब उ नहीं बनबै है खाना तऽ कथी करू, ओकरा संग जबरदस्ती करू? बात सब छोड़ू पठिया, अहाँ खाना खेलियै कि भूखले छियै? ये भौजी हम तऽ असगरे छियै, हमरा खाना बना के देतै? हमरा खाना बनाबू में बड असकत्ती लगैत रहे, ओहि दुआरे सोचलियै कि रातिमे में बना के आ खा लेबै। एगो बात कहू तऽ पोठिया, अहाँ अकेले लड़का भऽ कऽ कते दिना भनसा भात कऽ कऽ खा सकबै? शादी विवाह किया ने कऽ लै छी? कोनो अहाँके उमेर नहि भेल, कऽ लिअ शादी। ये भौजी हमरा के है से शादी बियाह कऽ देतै? आ करबो करबै तऽ केहन जोरे होतै नहीं होतै, ओहि दुआरे हम कहै छी कि करबे नहीं करबै शादी। बौआ ककरा नसीब कपार में की लिखल है से के जाने गेलै, ओहिके डर से अहाँ शादी विवाह नहीं करबै? अकेले जिंदगी अहाँ केना के काट सकबै? ये भौजी अहाँ सब जे हन व्यवहारिक घरवाली हमरो मिल जीते ने तऽ हमरो नसीब ठीके रहिते। बौआ ओते मन नहीं छोट करू, हम कोन सुंदर छियै, हमरो से सुंदर घरवाली अहाँके मिलत, बुझलियै? खाली सबर करू। पठिया एगो बात कहू कि अहाँ कोनो लड़की से प्यार मोहब्बत करै छियै ताहि खातिर अहाँ शादी करऽ नहि मानै छियै? भौजी आब अहाँके हम कथी कहू। नहीं नहीं कोई मन में यऽ तऽ कहू ने, कैले शरमाइ छियै दुल्हन जकाँ? भौजी आब अहाँ से हम कथी छुपाउ? कहू ने तऽ अहाँके मन में के यऽ मन करानी? कथी कहलियै? ई चिट्ठी अहाँ लू, अहाँ देबै ने तऽ अहाँ अपने चिन्ह लेबै ओकरा। बौआ चिट्ठी दै लए तऽ अहाँ दऽ देलियै, लेकिन देबै ककरा ई चिट्ठी? भौजी अहाँ ताले राखू न, हम अहाँके कहब तऽ दऽ देबै ने अहाँ। आ कथी कहलियै कि अहाँ घास काटऽ जाउ, ओना अहाँके बुढ़िया देख ले तऽ बात कहत। होतै बौआ जाउ अहाँ। हमहूँ जाइ छी। आँय होतै। जाइ छी पोठिया के चिट्ठी सैंत कऽ धऽ देबै, जब कहतै दियके लागी तब दऽ देबै। ए से बात तऽ ई बात तो अपना साउस से केला चोरा के रखला? साफ साफ बात केला नहीं कहलहुँ जे एहन एहन के दिन है एहन एहन के राति है? बाबू ई बात माय के कहती तऽ और हमरा पर पीतेती, डर के मारे नहीं कहली। तऽ माय के ई बात नहीं कहलहुँ तऽ हमरा कहिता ने। हम की जाने गेलियै बाबू जे चिट्ठी लऽ कऽ एते बड़का विवाद भऽ जेतै, जानती तऽ हम कहि देती ने। कनिया आब हम बुझि गेलियै ने बात, आब तो चिंता नहीं कर, हमरा बुझल है जो तो पवित्र छा, तोरा पर केओ आंगुर उठाबिए नहीं सके। ओते बाबू जे भेलै से भऽ गेलै, लू ने चाय पी लू ने, हमरा काम धंधा बहुते करे के हब। जाइ छी। कहू तऽ कतेक बढ़िआँ हमर पुतोहु आँय, कते नीक कते स्वच्छ गाय जकाँ, आ तकरा हमर घरवाली हठो घड़ी पेरने रहै छै, पेरने रहै छै, बिना बातो के बात, बिना बातो के बात, बिना लपेसा के लपेसा दैत बोली। माय गै माय घरे में छी? कथी भेलौ? गै करे छली घर में तू कथी कह त ले हमरा। ना बाहर आइलियो, बोल ना कथी बखे के उ बख ना। गै हमरा 2000 रुपया ला त जल्दी। 2000 रुपया? आई गै कथी करबै गे 2000 रुपया के? गै कथी करबै गै, मेकअप के सामान पूरे सटि गेलै, मेकअप सामान किनबै, जल्दी ला चुपचाप। आई गे भोग तो 10 दिन पहले देलही छलुआ, तू मेकअप खाइ छी कि लगबै छी? गै किन के त लबै छी, घर में धरै छी कि जाना गेलियै घर से कत्ता विपत्ता भ जाए। बुझाइए तोहरे पुतहु बुझाइ चोरा ले हो गई। हो गई भुंटी तू तो सही बात कहै छी। तब एहि मौगी के देखे छलियै हठो गाड़ी लोल रंगा लगैले त गोर रंगा लगैले त ई उ कथी दुनी सब कैले, हम आन के नहीं दै छियै त ओकरा आन के दै छी के? से हा अपना पुतहु के समझा ले, नहीं तो कोनो दिन अंगना में घिसिएबो। ठीक है बेटी हम तोरा ढौआ दै छियो, आ सुन एहन जगह सैत के रखिए जैसे ओकरा पपनी में नहीं सटे, मौगी देखबे नहीं करे, आ कहियो काल हमरा दऽ दिए, हमरा लगा दिए कनी मनी। हाँ गे होते लगा देबो, पहले पैसा ला जल्दी। अच्छा बेटी गे 1000 से काम नहीं चलता? गई पाउडर से महंगा महंगा आवे है, 2000 ला ना। अच्छा ले चल घर में दे छी। हाँ हाँ चल।